लगे लगे तोरा चलिए तोरा आगे बोले कह हम गु खेबै तू गु खेबी। मन तऽ होइ छै एक थारी भात खाइ से किछो आइ काल्हि नीक नहि लागैए। बाजार खसनिया हे हमरा से मुँह नहि लागबो कह मुँह चीर देबो तोरा हमरा खसनिया नहि। ए, झगड़ा नहि करी तब। से नहि बुझ तू देखबै जे काचियो तोरा अखनी हंसुआ दऽ हम केहनो छियै की छियै, हम अहाँसँ नहि ने किछो मांगै छी। लागो दियो वहाँ एना नहीं करै छै, ले राखू। ये न पकड़े। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। सुनू ने। कहू ना जल्दी। बाप रे, आइ काल्हि जे एके टा तरकारी जे 10 बेर करैत रहै छियै से हमरा मन नहि लगै छै। दुबरा के देखियौ बाप रे हड्डिए टा भए गेलै। मन तऽ होइ छै एक थारी भात खाइ से किछो आइ काल्हि नीक नहि लागैए। बाप रे, समयो एहन छै जे लागै छै कखनी की हेतै नहि हेतै। बाप रे, से हम आइ सोचलियै हाँ जे बाड़ीमे देखै छियै ई साग, जे देखै छियै कैंचूके साग। कैंचू साग? हाँ, हम कहलियै वएह ओकरे बिरिया के हम तऽ बना कहलियै के पटुआ खेतियै। खेबै या तऽ मोरसा खेबै। कैंचू साग जी में लागी तऽ घेंच में लागै छै। अहाँ किया ने गेलियै साग में कते पाबै तऽ अहाँ खा लिअ ने, तऽ दियादनी हो तऽ ओकरो उखाड़ि के फेंक देबै अहाँ। अच्छा ठीक छै, चलू जे हेतै देखल जेतै, चलू। हाँ चलू। जल्दी आउ। क्यों लागलै लागलै ने? जल्दी जल्दी आबू, जल्दी जल्दी आबू। खून नहि निकललै ने? ले ले काटू। हाँ अस्थिर से काटू, ओना के नहि काटै छै बकनै ला तऽ देखा दे चोक। हे ले, दिमाग खराब करै छै। बोली 1000 के रहै छै, एतऽ देखियौ एना काटै छै लोक। राम एना राम काटै राम छै। राम। एना काटै छै एकदम। यो काटू ने, पकड़बै केना फेर? एना काटै छै। दाग लागो दियो वहाँ एना नहीं काटू। काटै छै, ले राखू। ये न पकड़े में नीक हैत। देख तो ओना के दाग लागि छै। एना एना लिए ने ना। ले राखू। हाय हाय। सब सब काटू। ले ले ले। तऽ कतौ नहि देखै छियै, एहिठमा नहि छै। ई तऽ बाड़ी गेल छै साग काटै लए। जाइ छियै हमहूँ साग काटै लए। सुनू ने। हाँ। फटाफट काटू ने, साँझ पड़ल जाइ छै, मसाला पीसऽ पड़तै बढ़िआँ से एकदम बनेबै। मसाला में जाम कहै छै, हमरा लाजो लागै छै ई। तऽ बाप रे बाप, स्वाद में की स्वादिष्ट हमहूँ छै। जाइ छियै साग एकर तोड़ै बिरिया लए। बनेबै की हेतै, आबै छै दुनू। खटाइ कतऽ साग तोड़ै लए। लिअ, फटाफट राखू गप। हमहूँ तोड़बै साग। काम बेस। हमरा नहि सुनै तोड़बै छी। साग। एकरा जे करै छै करतै अपन। हमहूँ तोड़बै साग। केचू के साग खेबै तब ने खून हेतै, तऽ मजबूत रहबै तब ने लड़बै। ए भौजी, अहाँ कथी लए तोड़ै लेलियै ने कहू तऽ? एतना बढ़िया साग छै। से बात नहि छै ने, गूँह मूत छै, 1000 चीज छै। एहिठिना लोक साग नहि खाइ छै। गूँह छै, ओने गूँह मूत छै, तऽ नीक साग छै। से बात नहि बुझाइ छै, साग ताग नहि खाइ छै बेमारी होइ छै, हम से बात कहि बेमारे देलहुँ। रहबै, रह दियौ। आरो बाप रे बाप, ई देखियौ एहिठिना बढ़िया साग छै, तै खातिर हम पहिने से तोड़ैत रही, तऽ अहाँ कथी लए चलि एलियै एहिठिना साग तोड़ै लए से कहू तऽ? कथी लए छै? केचू के साग रोपने रहियै। से रोपने रोपने रहियै से बात। रोपना साग छियै। अही खातिर अहाँके दूटा में लड़ाइ होइए, मारि करऽ लगै छियै। कथी लए छै? बात छोड़ू, अहाँ जाउ। कथी लए? जाउ एकटा जाके तोड़ि लेबै अहाँ जाउ। नहि, हम अहाँ जाउ ने। से बात नहि। फरिया बिना अहाँ जाउ ने यौ, हम फरिया बिना अहाँ जाउ ने। जे ठीके छै, हम तोड़ै छी जाकऽ। हाँ जाओ। जाउ ने, खाली झगड़ा। आ तोरा तोरा देखल नहि जाइ छौ कुछो? नहि देखल हाँ? जाइ छै, की देखसी करबै? लागै छौ तोरा? हाँ, देखसी आगे लागै। बोले कह हम गु खेबै तू गु खेबी। कथी ले गु आगे खेबै? मुँह झौसी नहि कथी ले मुँह तऽ झौसी किया जे नहि देखै छौ तऽ से से आबै छै तोरे ला तू? चुप। हाँ निर्लज्ज। चुप, निर्लज्ज तू, निर्लज्ज छी। साग नहि तब तो तोरा नहीं तो चले तोरे ला निर्लज्ज तोरा नहीं तऽ। साग भए गेलौ, बजर खस कथी ला जेबै? हमर बाड़ी जेबै नहि जेबै बजर कथी ले खसनिया जेबै नहि तऽ। बजर खसनिया हे हमरा से मुँह नहि लागबो कह मुँह चीर देबो तोरा हम बजर खसनिया नहि तऽ। हसुआ देखबै छी? देखबै छौ काचियो देबो तोरा अखनी हम। हसुआ देखबै नहि छौ, काचियो देबो तोरा अखनी हम। तोरो मुँह झौसी नहि तऽ। मुँह झौसी बजर नहि तऽ। खसनिया जहिया से तेल सता सता के रखने छै बजर मुँह खसनिया। झौसी नहि तऽ। देख बजर खसनिया कहियो ना कुछो नहि कथी करै ले छै। छै? कथी ले छै? हैया साग हम तोड़ लियो। हैया तोड़ ना साग तू, तोड़ तू लियो। तोड़ ना। ले तोड़ लियो। तोड़ ना, हैया तोरा तोड़ लियो। खवती लागले हैया रहतो। तोड़ कहियो लियो। तोरा पुगतो तब ना। हैया कतौ तोड़ तोड़ तोरा होते कल घास सब होतो ना। हसुआ रख ना। कते लागबै छै हमर हाथ में? तोरा की होइ छौ? डर लागै छौ? हाँ, तोरा डर लागै छौ? काटि देतौ कहि डर लागै छौ तोरा? कथी से? सएह तऽ डर फकै छै तें तोरा डर लागै छौ। तऽ किया कहै छै हसुआ राख? किया कहै छै हसुआ राख? तऽ जल्दी हसुआ। नहि राखबै, कथी करबी? नहि राखबै, नहि नहि राखबै, राखबै, नहि राखबै, नहि राखबै। अखनी देखबी तू। हाँ देखबै, की देखबै? देखा तऽ देखा ना। साग छीन के फेंक पूरा देबो। देह में रगड़िए देबो। लागतो नहि लागत, रगड़ चिचियाते देबो। चल जेबै पानि में बदर खसनिया तोरा नहि तऽ। कबछुआ आनि के लगा देबो। तोरा देखल नहि जाइ छौ ना? नहि हाँ? देखल जाइ छै। देखल नहि जाइ छै तें आबै चल आबै छै हाँ, पछा पछा। हाँ। देखसी लागै छै तोरा हाँ, बदर देखसी खसनिया। लागै छै, हाँ गे, बदर हाँ, खसनिया बदर खसनिया खो ना नहि तऽ। कते खेबी गे? खो बदर खसनिया। कते खेबी? खेबै नहि तऽ कथी करबै? खो ना तऽ की गे बदर खसनिया नहि तऽ। खसनिया नहि तऽ तोर सागे भात खा जिंदगी जेतो से तोरा बुझली। नजर किया लागै छौ? हम साग सागे खाइए भात झोंगी खा के जिंदगी खाइए जेतौ, कुछो सागे भात- खाइए। हाँ सागे सागे भात खा के खा हमर के जिंदगी जिंदगी जेतै। जेतै। नजर किया लागै छौ? आँखि किया फाटै छौ? कथी लए फाटै हम छै? कुछो खाइ छौ तब कथी देखै लए? छौ तोरा दिनो दिन कथी तोरा आँखि फाटले जाइ छौ। कथी लए से? बोरी खाइ छौ तैमे आँखि फाटै छौ, हाँ। बैगन खाइ छौ तैमे आँखि फाटै छौ, साग खाइ छौ तैमे तोरा साग आँखि फाटै खेबै तऽ छौ। हरियेबही। सब चीज में तोरा आँखि साग फाटले खेबै तऽ छौ। हम हरियेबही। हरियेबै बुढ़ेबै तो हम तोरा की होइ छौ गे? ले तोरा तोड़ ले, जरनी किया ले लागै छौ तोड़ गे? ले, ले आँखि तोड़ तोर ले। देह किया जरै छौ गे? डाही गे बगर डाही। खसनिया गे। चुप। चुप दे डाही नहीं तन बजर डाही खसुनिया, लागे छै बजर डाही बजर खसुनिया देखै छै एकदम हरिया त एकदम हाँ, हाँ, हरियाले हाँ, चलै छै बजर खसुनिया हरियाले के। चलै छै। और की त त्या और की त? त्या त वएह देख से आबै छै कि कि हमर की, दीदी की, की, खाना में की, की की खाइ छै की की खाइ छै बजर खसुनिया नहीं तब खेबी खो के जो जो रानि त खाइ छै ज्यादा के जो हमरा अधिकार के चीज छै हम तोड़ के फेंक दिए कुछ भी कर ना तू कुछो कर हमरा की कहै छै कुछो कर ना सब चीज में कर ना तू कर ना जा कर कर ना देखी के लागे छै सब चीज में तोरा रोका। तो देखी के लागे छै सब चीज तोरा में हाँ? रोका। जे हम करबै से तोरा करन जरूरी छै हाँ, मुँह हाँ। झोसी के ए, मुँह ठीक छै झोसी। हां कर तोरा हां कर मुँह तोरा झोसी। घर त मोइक देबो तोरा मोइक देबो, बजर मोइक देबो, खसुनिया नहीं करै त। छौ। मोकवा ना त देखी, मोकवा ना त देखी, की छोड़ भेलै, दे देखी, दिमाग देखी। खराब बजर खसुनिया बजर खसुनिया नहीं त तोर बारे में खाइ ने मुँह झोसी खाली गप यो लगबै साग सब साग छीन के फेंक देबो ला तोरो साग छीन के सदा फेंक देबो ला देखै छी मुँहे में हँसिया दो तोरा हम लाग तो फेर छी नोचते रह जेबै तो नोचते रह जेबै ले फेंक दे ले फेंक दे फेंक दे फेंक दे फेंक दे बजर खसुनिया तो तोर देह फेंक दो तोरा मुँह झोसी नहीं तन बजर खसुनिया नहीं तन ले फेंक दे सब फेंक दे ले देखी तो ले ले बजर खसुनिया के ले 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 लगा दियो लगा दो लगा दो लगा ले लगा दे लगा दे लगा दे लगा दे तोरा तो नहीं हम तोरा तो नहीं लगा तो लगा दे बजर खसुनिया नहीं लगा तन ले लगा ले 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 तोरा अखनी हम रुक तोरा हम भरि दे लगा देबो ना हंसते रह जे मुँह झोसी नहीं तन मुँह झोसी बजर खसुनिया नहीं तन डाही नहीं नहीं तन तन। आँखि फट्टी नहीं तन यहाँ डाही नहीं तन खाली डाही लागले रह जा चुप चुप कर दे खाली चुप चुप कर दे नीक भेल लागलो ना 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 तू अखन तनिक अहाँ सब लड़ाइ करै छियै, बाप रे, हम कहिते रहियै सब लड़ाइ होइ छै, ए? बाप रे बाप, एक मिनट खतर छै बाप रे। ए कथी अहाँ ओकरा सब हरदम जे चोंच में चोंच लड़बैत रहै छै चलू ने बढ़िया साग छै चलू एकरा पुगल नहीं ए, चलू, एकरा छोड़बे के ना हमहूँ नहीं छोड़बो चल चल हमहूँ तोड़बो देखियो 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 ने हमहूँ तोड़बो देखियो ने हमहूँ तोड़बो चल तोड़बो तोड़बो ले तोरा चलू, ले हमहूँ। तोरा बस ए भौजी अहाँ कहि सकैत छी बात सुनै नहि छियै अहाँ सुनै छियै। अहाँ ओतऽ जाकऽ तोड़बै नहि हैत कथी लए तोड़बै से हम एतऽ तोड़बो अहाँ हमरा मजबूर नहि करू से कहि दै छी हाथ उठबै अहाँ हमरा मजबूर न करू से कह दै छी ई तऽ बड़कियो से बदतर छै ए चुप निर्लज्जी ने सच्चे छोट में भाई बड़कियो मोट से बनै छी बदतर छै। चुप छोट भाई का मोट देखियौ, हम अहाँ से मुँह लगेने छी, अहाँ जाउ। तोरा के तऽ छोड़बो रे तोरा तऽ चटनी चटा देबो भांगा दे, चलो, चटनी ए, चलू। तोरा हम बदल खसो साग बड़ा दे, साग नहि तोड़बै पहिले मसाला पीस कऽ राखने छै घरमे चलू मसाला अहूँ एहन चाह के घरवाली एहन यऽ, बुझलियै ए? ने अपना के एहन जे अपना देखी ना पहिले हम अपना देखी केहनो ना पहिले। छियै की छियै हम अहाँ से नहि किछो मांगै छी हम अहाँ से मांगल गेल सत बड़ नहि मांगै लए गेलै तऽ भए गेलै ने अहाँ साग तोड़ू साग अहूँ खाइ मने तोड़ू साग छै कथी ले रोकलक कथी ले लड़ाइ करलक कथी ले छिना त कात में तोड़ती रे कात में तोड़ती रे के जे हमरे लंग के जे सेट अगला मत खेबै, अगला अरे मत कल क्या हो गए जहाँ के सुने हो गए यहाँ के बाप हो गए बैठ में हाँ, ओहिठमा यहाँ के दादा दादी हो गई पर दादा दादी हो तोरे गई मामी, तोरे तोरे चाची, दादा तोरे दादी ए, पर दादा नानी सुनू हे, अरे बेटा बेटी ई वही खातिर आयल जे सागो नहि खा दे रहल लड़ाइ मारि करैत रहत मुझे नहीं दन ई जहिया से तहिया से हमर जिंदगी दुश्वार कर देलकै बाप रे बाप हमर केहन हमर शरीर रहै से बाप रे हम घबरा गेलियै एहन सब जे आब जे बाप रे जो हम बाप रे। पागलो से चलू, पागल छै बदतर पागलो से पागल छै पागल। बाप, देह में देह घसल कथी ला छै भौजी जाउ ने काम करू अपन जाओ अहाँ से कहि देलु भौजी से भौजी जुगान रहू भौजी से बात हम कहि देने छी जगह रहू बुझलियै ना हम अपन तो अपन रहै छियै अहाँ कहि देलु उफ हे भगवान अहाँ के थाने लात के भूत बात से नहीं हम तक कहै छी दियो फटा हम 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 ओहन आदमी नहि छियै हम लड़ाइ मारि करै छी। ठीक भए ते बदल खसो बाबू के बोलेबै तऽ बाबू अपन ले समझेतै। बोलाउ, बाबू ओ बाबू ई नैहरा में केना रहै छै ओ से तें बात भगा हमरा देलकै बाबू हां यै हमरा तऽ जरूर पक्के बाप दो दू टा मारि कऽ अहाँके माय बाप भगाइए बहुत देलक तोड़ भए गेलै बाप। पूरा झाड़ि के तें तऽ कपड़ा तपड़ा कुछो लए के नहि आयल रहियै। हाँ, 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 नहि यौ कपड़ो नहि लए के आयल रहियै, छुछे कपड़ा लए के आयल छलै। हां हां ए, ई सब हरदम लगल रहै छै बाप रे इएह बाप करी जाके माय बाप भगेने किया नहि देतै ई सब लागै छै आब कथी के जौन भेलै ए साग खाते एकटा ओ साग तोड़तै ओहो साग तोड़तै धरा फेटतै ओहो धरा फेटतै एहनो कमै छै केचु सागी खेता हम नहीं खेबै ओ त तोरे रहियै त ई ओहि खातिर लड़ाइ कर लगे देखथुन त पूरे पूरे दाग लगा देलकै केचु पता के पूरे दाग लगा देलकै ई केहन आदमी छै दुनू प्राणी भीड़ कर लड़े से बात नहि छै बाबूजी हम कहै साग छियै मतलब साग के खातिर जे तोरा और के एते विवाद कर गेल या कम से कम कोई एक गोड़ा तोड़ै छलै तोड़ै छलै हम तोड़ैत रहियै बाबू पहिने ताहि दुआरे जे छै से कहैके मतलब ई दुनूटा सागे तोड़ै छलै तऽ तोहें बलौसँ बल आयल ह एहिठिना कह जे छै 4-10 बरस पर से आयल ह तोरा कते कदर केलकऽ आ तब जे छै से तोहें झगड़ा करै लए भिड़ जाइ छह की बात की बात बात किछो नहि छै बाबूजी बुझलखिन ने ई दुनू प्राणी ने बुझै छै कि जे एक बात तऽ नहि सकतै 10 गो मिलके थोड़ा थोड़ा करै छियै हम नैहरा से एलियै ससुरा एलियै तऽ हम कोनो बेजा जगह तऽ नहि ने गेलियै बात बातमे ही रोकै छै हमरा बात बातमे रोकै छै कोनो चीज करै लए जाइ छियै तऽ कैला करै छै रगड़ घास करे ला छै रोकते नहि हैं से कर बाबू हे बाबूजी हम सब बात काम करै करैत रहै छै, रगड़ घास बाबूजी करे लगै छै हमर सब बात नहि सुनबा कथी सुनतै कथी सुनतै पछा पछा आबैया सुनो ना सब चीज में हमर पछा पछा आबैया हम ई हमे ई साग तो साग तोड़े दे ई कथी ले चले हंसवा अच्छा लाके एकटा गप कहता ले एले एबे लगेबे करे त का सब मतलब चीज में लागे हमरा हमरा धक्का दै छै, अरे साला के सुना झगड़ा ने। एते दै छै। खाली हमरे ना सुनाबू आ तबे त बढ़ रहल ई छै बात तू बुझि रहल छ जे आब ओकर एकरा- घर वाला विदेश में छै ना हाँ। तऽ काहे मतलब बैठना याल छै तोरा से जेठ छियै जेठ छै जेठकी छियै जेठ। छै लक्षण सुन ना छोटकी नहि छोट छोटकी गिर के मट्ट नांगर छोटकी गिर के मट्ट छियै तऽ नांगर सुनो ना। रहबै तऽ काहे के मतलब ओहि पछाड़ी जे छै छी छी से लागि जाइ छै कथी लए कथी लागै छै ले ले बाय चांस अहाँ गेलियै साग तोड़ै लए अहाँके दुश्मन पछा पछा तऽ अहाँके केहन लागत केहन काहे के लागत? मतलब केहन पछा लागत? पछा गेलै तऽ कोनो मारै तऽ नहि छै से बात नहि छै बाबूजी अहाँके तऽ बीतत ने तब अहाँ अहूँ करबै ने ए बाप रे हरदम आबै तहूँ छै, कथी लए ओना करै छ एकटा चीज में है ने सब चीज में आबै छै पछा पछा कथी कथी खाइए कथी ले नहि आबै छै कथी एने ले नहि सुना तू ना। लगा छौ। मुंह बंद कर ओए, झगड़ा नहि करी तब। से नहि तू बंद कर, बुझतू तू- बोले तू बंद कर। छोड़ दे तो बाबूजी एकरा कहि दो कर। हाँ, ऐसो नहि सकलै के। छोड़बै हम एकरा सुनो तू बंद कर तू बंद कर एकरा हम नहि छोड़बै बाबूजी हम नहि कहि दै छोड़बै, कथी छियै नहि छोड़बै? हुआ दे बाबू एक बार दू एकरा से मिनट कथी लए लगै छ मारि खेतै तेला लागै छै मारि खेतै तै लए जेठ लागै भए गेल तोरा छोट जे से मारि छै, खेतै नीक जे हेतै चीज के कमी होइ छ ने हाँ। से हमरा कह है ने ई तऽ हमे जे छै जे आइ लाबि कऽ बाबूजी देबऽ नहि ने रहै छथिन भरि दिन नहि रहै छथिन तहन सुनथुन नहि रहै छै हुनका हमे हम कहै कतहु छी से किछु। आबै छियै ने हाँ। तऽ तोहाँ एक घंटा भूखलो नहि रह सकबह भूखल? तोहाँ हमरा कहिह जे हमे बाबू बोरी खेबै कि केचू साग खेबै कि बैगन हाँ खेबै बाबू आनि के हमे झगड़ा नहि करू गे ओ खा कऽ मटेतै हम खिखिर भए जेबै नहीं ना बाबूजी बाबा हमे ने बाप लाबि रे कऽ बाप। देबऽ करू ना बाबूजी 10 दिन 10 महीना के राशन एकर घर में भरि दह बदर खसनिया के चप्पल महारानी के खसनिया नीर लो। आ डॉलर की भेलो तो डॉलर डॉलर तोरे हाँ? खोंच देतौ। या हरियर खा के तो डॉलर हाँ। भरि जेतौ मोटा जेबी देखी बाबू की की बाजि रहल छै खसनिया नहि जे बात बुझै छी बैंक में भजेबै तब ने छियै। कथी कहै छै बाजै के नाम सँ सपने भी डॉलर डॉलर देखले सपने भी डॉलर देखले सपने गोरकी मैडम पे खर्चा आ, चलू। घर वाला कही ना हाँ, चलू। डॉलर वाली हालत छौ हाँ, बुरा ई हालत है ना, छौ। सुन। डॉलर वाली कहै हालत, छै से हालत डॉलर वाली के हालत ताहि दुआरे तोरा सबके जे छै देख लेलियै जे काहेके मतलब दुनूके नहि छ पटरी खायवला हाँ। है ने हाँ। ताहि दुआरे तुरंत फोन कर हाँ। है ने ओकरा विदेशसँ मंगाबऽ हाँ। तोरो कहि दै छियै एकरासँ नहि लागऽ आखिर हाँ। कुछो छियै तऽ भौजाइ छियै माय दाखिल छ है ने नहि, एकरा संगे एकर नहि लाज लागऽ हम लागे नहि छी बाबू तू बुझै कते छी। कहबै कहै छै जे बात नहि हम बुझै जाइ छ छियै ले ले करैत रहू ताहि दुआरे तो चुपचाप रह। हाँ जाइ छी लिअ लो तोरा सब कुछ फाटिए देबऽ जगह जमीन घर द्वार सब फाटि देबऽ हाँ, ठीक छै। अपना में तू तोड़ के खैया हमे कहै छी। अपना में तोड़ बात के बुझै नहि छै बात फाटि दै के बारम्बार मालिक झगड़ा हम करै ने छै। छियै ई बार बार बाबूजी खाली ओकरे पाट लगा किया बजै छै आरो तोड़ के एको बार बात लए के नहि बाजै छै बाबू बात ला के जे एको छै बार समझाबै छै कि ओकर पछा सुना ने कहै छै बात बुझऽ ने कथी? ओकर घर वाला नहि छै हाँ, नहि छै। आ एहिठिना जे छै ओकरा दूटा गारि पढ़बै ओकरा मारबही। मारबै तऽ समाज लोक की के कहतै लोक की कहतै हौ देखा फल्ला बुढ़वा जे छै से पुतहुए के मारलकै अच्छा आ- नहीं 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 उ जे हमरा मारते तऽ फलना लोग नहीं कहते कि बजट की छोटकी के मारे छै देखा। ओकर मार खा खा के रहबै हम तोरा और में हेतै से आ हमे जे मारबै ताहिमे समाज नहि बाजऽ देतै हाँ, तऽ हमरा हुकुम दिअ ने कि हम ओकरा चुरिए हम ओकरा छोड़वा हैं? नहि छियै अहाँ बेसी बात नहि करू, हम नहि बुझै छी। पुतहु छियै ने कथी ताहि दुआरे दुआरे जेठ छियौ तोरा- बात बुझलियौ हम के छियै बाबूजी के दुश्मन छियै तोरा सबके जे छै से झगड़ा नहि कर हमरा ओहि ढङ्गके जब विदेशमे छै आ कहेँ तोरे कहबह मारबह आनि लागि जेतै काहेके मतलब एहिठिनसँ जे चलि जेतऽ तऽ कहत ई मोछ हमर रहतऽ चलि जेतऽ दोसरके घर तऽ फल्लाके पुतोहु फल्लाके नहि, नहि, घरवाली नहि, बाबूजी। चलि गेलै अहाँ नहि चिन्हलियै नहि चिन्हलियै ओ नहि जाय वाली छ तऽ लाज हमरे जेतै की करे आयल छै? प्रतिष्ठा कि नहि अहाँके बाबूजी बाबू शुरुए ठीके कहै समझा छी देने ले छियै, भगवान। जाइ छी आब सागो तोड़ैत रहियै आब की तऽ ओ नहि बुझै छै ताहि दुआरे तें झगड़ा ओकरा करै। राखऽ पड़तै ने मिला कऽ हे बाबूजी अंगना में दूटा कथी के टाट लगा दियौ ए, चलू। अपना राखू अहाँ टाट नहि लगेबै दबाले लगा देबै हाँ लगा दो चल सबके डोरिया अलग अलग खोलि हाँ देबै ठीक छै जे चल करै बाबू, चल। हम तऽ जाइ छियै ताहि दुआरे जे जे झगड़ा बाप रे नहि बाप। करी जा चल चल ओतऽ।